दही घर में। देबै कि नहि देबै हाथ? नहीं। फांसुल लगे काटि देबै आ लऽ जाके राखी बान्हि लेबै। लाओ गाड़ी। फांसुल लो, फांसुल लो, काटि दो। राखी तो बनबे करबै, चाहे काटि के हो चाहे कुछ होय। माय कहलकै प्यार से नहीं माने तो जबरदस्ती पकड़ के बांध। हे ना कर ना। कथी? हमरा कैला तू बान्हब? एना कर, आठिए के बान्हि दह। कैला से ओकरो बांधबै। ला। कोन पागल है के? ला। कथी भेलै या? आय। कथी करै छियै या? राखी। हाँ, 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 आय, कथी करै छै? राखी बांधै छी। गई दैया, भाई के लोक बन्हे भाई हाँ के। तो भाइये के ने बांधै छी। ककरो न ककरो भाइये है ना, अहाँ खाली भाई के बांधे। गई सनका बता, अपन भाई के करऽ पड़ै है। अपन भाई नहीं है। त नहीं है तो राखी नहीं मानो है, भागू नहीं है। खोलू ना। गई दैया के बन छेक देने है बुढ़वा के। तो अहीं कहने छलिए ना प्यार से नहीं माने तो जबरदस्ती पहिरावे के। लाओ ना बहन। या छोड़ दही ना पागल कह के सनका के धऽ देबे तो हमरा। दुनिया राखी बांधे, हम राखी नहीं बांधू मैं। आय। घर में रहबै से नहीं आय, कहियो तऽ मर्डर कर देतै भाई। मोन तऽ करी एके पेड़ा देती ने। तऽ जब देखै छियै कनिया के अकेले है तब कैले आबै छी? हमरा की था, हम कहलियै बियाह कनिया आई घर में हेतै तऽ घर में नहि, पछाड़ि के रखने पकड़ के बैठा के बान्हि देलकै। समय बांधने का कहाँ छी? यो, बांध दियौ ना भैया। भैया ना पप्पा है ओ पप्पा। हमर पापा घरे है ओतऽ नैहरा में। ससुर वाला पप्पा है, कक्का वाला पप्पा है, बुझलियै? जो रोड पर जो जे रास्ता में तकरा बनने जाइए। हाँ। गए काल हमर गजीबो देना। तो कहाँ आके मारे छी से हम? राखी बंधन खटि गेल, छोड़ दही। हाँ खटि गेल, दया के खुटा के बहिन सन कह कहीं के के जान गेले कतऽ हमरा कपार में बथाइल रहै। भागो, अहाँके कपार में रहती 72 किलो के छियै, मरे जे। रेशम की डोरी से संसार बांधा है। हाँ। मरबै अहाँ केकरा राखी बनली है? अपने लड्डू खाइ छियै? खुट्टा के। खुट्टा के? हाँ। मतलब अहाँ के भाई खुट्टा है? आय। ओतबो बुद्धि न बा अहाँके। राखी बन्ही लोग अपना भाई के, भैया के, खुट्टा के नहीं। खुट्टा के नहीं? नहीं। खोलिए। नहीं रह दे। आइ दिन से ई हमर सार साला जी यौ दुलारा सार, अहाँ ठीक से रहू। दिउ पकड़ू तऽ। कैला खोली? हमर सार नाराज भऽ जेतै। नहीं, अरे बैठू ना। हम बैठू? हाँ बैठू ना। आ माय सब कतऽ गेलियै? कथी कर छी अहाँ? टीका लगबै छी। राखी बांध दियौ ना। हे भगवान, पागल औरत, घर वाला के राखी बनी है? तो कथी के बने है? भाई के बनी है। तो भाइये के ना बने छी, अहाँ अंशा के भाई छी ना? हाँ अंशा के भाई छी। हाँ तो बांध दी। तो अंशा के भाई छी, अहाँ के भाई तऽ नहीं छी ना? तो हमर भाई कहाँ है? से हमर मम्मी नहीं पेलकै हमर भाई। नहीं पेलकै? ना। तऽ नहीं राखी बांध, बुझली ना? तो हम ककरा बानिए? तो सब गोरा बांधब के ना बानिए? राखी बांधब। हाँ। ई ना अहाँ के भाई ऊ पहिले चले। ऊ छलै तऽ ओकरे बानू आ सब दिन आयब ना तऽ भाई के हाल खबर पूछबै, खाइ ला पूछबै। हाँ आ नहीं होय दालि भात तरुआ तरकारी बना के खियाइयो देब, बुझली? हैं, जा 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 बाबू। ऊ कुत्ता है बाहर में, ओकरा बांधि सकै छी? करी के बांधि सकै कुत्ता ओकरा? हाँ हाँ बांधि सकै छी, उहे बढ़िया रहत ना। हाँ जा जा। और कुत्ता के बहिन कहाँ के कुत्ता हमर सार है। भगवान केकरा जरूर बियाह भऽ गेल। देखै छी एकोटा घरमे तरकारी नहि, बाड़ियोमे जे तरकारी छलैए ओहो सुखि साखि गेलै सब लत्ती फत्ती। छोड़ि दै छियै, कथी करबी, हम भुजिए बना दै छी। बुढ़बा सब दिना भुजबा भुजुआ खैतै आ रहतै घरमे। किन किन के आनतै से नहि तऽ महग है बड़, तऽ खाउ भुजुआ। कनिया। हाँ। कहलियै हम जाइ छी खेत आ जलकै पठा दिया खेत में। के जेतै ओते रौद में जलखै लऽ के? हम तऽ नहि जाय। तऽ तू नहि जेबह तऽ अंशा के कहिया ने। अहाँ अपने कहि दियौ। अंशा, अंशा गे। टेरी, हाय ने हम। कतऽ गेलौ छोरी? ओन्हरे होतै। अंशा। छोड़ि दियौ ने बाबू, अयतै तऽ हम कहि देबै। जलखै लऽ के अबियै खेत में। कते रौद भऽ गेलै। दीदी, केकर मैसेज आयल गे? कते सुंदर लगै हमर बहिन। वाले फोन कऽ देलकै। हेलो गे, बड़ सुन्दर लगै छी। आँय, पार्लर गेल छलियै, केसो कटा लेने छै, आब बढ़िया लगै हौ। लड़का वाला देखतौ तोरा एते सुन्दर तऽ चट्टे पसन्द कऽ लेतौ। आब टेंशन नहि ले, तोहर बियाह तऽ भेले हो एहिमे की ले। एखन तऽ राखै छौ बहिन, हमरा खाना बनबऽ के है। कथी भेलै भौजी? के केकरा से बात करै छलियै? देखियौ ने अंशा, हमर बहिन कते सुन्दर लगै है। के माय गे, गे कते सुन्दर लगै है, ये हीरोइन जकाँ लगै है। हाँ देखने छली पहिने, बनर मुँही जकाँ लगै छलै। आइए भौजी, केना भेलै एना? पार्लर गेल छलैया काल्हि, केश कटेलकै, मुँह बनेलकै, आब देखियौ कते नीक लगै। हाँ बियाह ला लड़का वाला सब अबै छलै ने तऽ देख के चलि जाइ छलै, आब पसन्द कऽ लेती। अंशा, बाबू कथी कहलक? जल खैलक आबऽ लागी, हम बना दै छी अहाँ लऽ के चलि जायब। हम नहि जाइ छी रौदामे। कते टेढ़ भऽ गेल है, कोनो काम कहै छी तऽ नहि करै, तऽ हमरा कोन जरूरी है, हमहूँ नहि जइबै। आहा टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार, एक दिन इसको चींटी ने खाया, हाथी को भी मार भगाया। बाप रे बा, आगे ढीर तो कथी कहै, माथा पूरे हमरा कटैया आ तो कथी करै छै? ढील ताकै छी। तऽ ताक न, ताक न, देखी न। तऽ ताकिते छी ना। ताक न, पूरे माथा बुझाइया हमरा जे काटि लेलक, खून पीबैया। आय भेटला? कथी? गई अही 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 गई। कथी कथी? ढील। उ करी के बा, करी के बा रहे है। हाँ, हाँ। ना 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 चले है। हाँ, हाँ। हाँ मोटका मोटका जे खून पी तो ओकर कथी करै छै? जनमल हो ढील, मोटका मोटका डिजाइन रूप रंग देखे बिछना माथा में खोटैया। गई माय, गई माय, ताक ना, मार ना। कैला मारबे? कैला नहीं मारबी? हमर माय कहने है जीव सबके नहीं मारला पाप लिखे है, ताहि दुआरे। त कथी ला मुरी ने तकै छै, कथी देखै छै तो? से ना ढील सब खाय है, खिलाय है ना। हाँ। तो से हम देखे छी, हमहूँ खेले छी, मजा आवे। हे भगवान, कत साप ही जलम ल लेलकै कि जाने के लिए, दिमागे नहीं है एकरा। ढील के लोग पकड़े है त मारे है। आय नहीं नहीं, हम ओहन हत्या नहीं करे छी बा। दीदी। हाँ कन्या। कने नहीं जेबै? कत? ये समूह वाला मीटिंग नहीं है आय? देखियो देखियो, हम बिसरे गेल छलियै, ई भकली ढील ताकऽ लगलैया। चलू चलू। 10 बजे के टाइम छलै, लेटो भऽ गेलै। जाइ छी हम समूह में। चल। चलू। बाप रे बाप, बड़ लेट भऽ गेली। ये माय ये ये यहाँ से सारी। कथी सारी? नाक फोड़ देले हमरा। हम तऽ कहलियै कि कोनो दोसर मर्दबा आबि कऽ हमरा पजिया लेलकै। माय कहने दोसर मर्दबा के नहीं छुए देला। ऐ ऐ, हमरा घर में दोसर मर्दबा कतऽ से अतै? नहीं आते, ओकरा घर में दोसर मर्दबा है। गलती हमरे गलती छले कि तोरा हम प्यार करैलू। आओ ना, आओ ना, प्यार करै छी। नाक फोड़ देला, कते प्यार करबे? हो ना। घर में रह, हम जाइ छी दोकान पर काम कर। जाइ छियै? हाँ। कते गोर पकड़ै छी। हाँ, एहि सबके लागी बुद्धि हो। हाँ। हैं, आ घर वाला घरवाली के केना प्यार करी है से बुद्धि ना हो। आओ ना। रह दे, बेसी भऽ गेल। आ सुन ना, आ कुछ लेने आयब हमरा ला। कुछ? हाँ। आम, लताम, अंगूर, सेब, अनार, कुछो तऽ कहब तब ना। दिमाग। दिमाग? हाँ, माँ हम कहैत रहे तोर दिमागे नहीं है, तो दिमाग लाबि देबै तऽ हम राखि लेबै ने, तऽ मायके तऽ दिमाग है। वास्तव में तोरा पास दिमाग नहीं हो। तो ओहि दुआरे तऽ कहै छी आनि दिअ ला। दिमाग के तो बिकाय है। कतऽ बिका, हमरा की पता। रह तू, तू बात नहीं बुझबे। ये लेने आबि दिमाग, आ सस्ता उस्ता वाला नहीं, बढ़िया क्वालिटी बढ़िया ब्रांड के दिमाग लेने आबि, कहि देलिए। आहा टमाटर बड़े मजेदार। हमर भौजीके बहिन केहन छलै बनर मुँह से, पार्लरमे जाकऽ कते सुन्दर बनि गेल छलै। केनाहितो तऽ हम तऽ ओकरासँ नीक छी। हम जे जेबै तऽ आरो कते नीक लगबै। आब तऽ हमरो शादीके टाइम चलि आयल है, हमहूँ जाइ छी पार्लरमे, जेबै आ नीक बनि जेबै। केहनो लड़कावला देखतै तऽ एके बेरमे पसन्द कऽ लेतै। जाइ छी केकरोसँ पूछऽ। आँय ढिमकी। हाँ। अहाँके घर आइ कते सुन सुन लगै है। हाँ ये सुन तऽ लगै है, एकरा सुनना एकरा शांति कहै है। एगो जे काल छलै ने भाई मोरी गेल है अपना नैहरा, ताहि दुआरे एते शांति है घर में। के रमन वाली दीदी? हाँ तऽ कथी। कथी हमर साउस मरि गेलै महज हमरा छोटकी साउस के छोड़ि कऽ मरल है बुढ़िया घर में 24 घंटा कर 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 करिते रहै है कखनो शांति नहि रहऽ दै है ये ओहि सब सब तऽ निचैन हमही छी नहि साउस है नहि ससुर है दुनू प्राणी छी मानते रहे सबसे नीक अहाँ सबके आइयै आ कलकतिया वाली काकी घर नहि जाइ छी कहियो गे माय गे नहि कहियो जाइ छै नहि कहियो हम जइबै ओकर पुतोहु नहि कथी से कथी कह दै है हमरा नहि मरऽ के हब ओकरा घरे जाकऽ हाँ यै से तऽ ओकर पुतोहु बड़ खराब है हमरो एक दिन रह गिरा देने